ना मिथिला हम तुपारी लाल हम तब तक बात करै छियै अपन एकटा और नया ब्लॉग में अहाँ सबके पते है। पहिले अहाँ सबके भेंट करबा दै छी। देखियौ अहाँ सबके पते है जे हमसब एकटा the middle class boy short film निकालि रहल छी, तऽ उएहके लेल सब गोटा एतऽ आयल छी। सब पात्र छथि ई सब। पहिले बिंदु डिप्रेशन कुमार सर और भूखर भूखर कुमार छै, भूखर कुमार, दलित कुमार, दलित कुमार। चूँकि दलित कुमार हिनका एहि दुआरे कहल जाइ छै जे ई कनि खेनाइ पिनाइ के ज्यादा शौकीन शौकीन छथि। छथि। एहि पात्र अहाँके सीन में, फिल्म में, शॉर्ट फिल्म में हिनका दलित कुमार और ई भऽ गेला तेरे नाम, तेरे नाम पूरा आशीर्वाद छथि। जतऽ देखियौ बाथरूम तक नहि छोड़ै छै। भऽ सके अखनो भऽ जाय। और ई जे छै हमर सबके लोकेशन के, लोकेशन छै अहाँके जगह शूट हेतै। हमर सबके अहाँके रूम भऽ गेल जाहिमे हम चारू मित्र रहै छी, पांचो मित्र तैयारी करै छी। छोट छी हमर सबके रूम है। रूम देख सकै छी अहाँ सब। शूट स्टार्ट हैत कनिके देर के बाद, हमसब शूट स्टार्ट करब। और एकटा भाईजी छथि, माधव भाईजी, जे एखन गेलथि है ओ आबि रहल छथि। हुनकर सीनियर भैयारी के रूप में रोल छै हुनकर। तऽ अहाँ सब बनल रहू, अहाँ सबके पूरा बीटीएस वगैरह सब देखायब। जते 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 लोग छी, हिनकर ऑडियंस छै, कार्तिक ऑडियंस छै, सबसँ एक बेर हम 10-15 टा। निवेदन करब। अच्छा ठीक छै, ओ 10-15 टा नहि बहुत छै। निवेदन करब जे देख अहाँ सब देखियौ एक बेर, नीक लगबे टा करत 110। इहो भाई आबि गेला। चूँकि देखियौ। बहुत मेहनत पड़ै छै भाई से। देखियौ माधव भाईजी सेहो आबि गेला। हिनकर सीनियर के रूप में हिनकर रोल छनि और भाईजी बहुत नीक सिंगरो छथि, गीतो तीत गाबै छथि और भाईजी मतलब बहुत नीक एक्टर कहि सकै छी एकटा भाईजी। की किछु कहै छै ऑडियंस के अपन? हमसब एकटा नव प्रयास कऽ रहल छी अपन मिथिला मैथिलीके लेल, जाहिमे ओनाहितो मिथिला हमर जे क्षेत्र अछि से आर्थिक रूपसँ पिछड़ल अइ। बिल्कुल सही बात। आओर ताहिमे हमसब एगो सामान्य परिवारसँ छी, विद्यार्थी छी, तऽ विद्यार्थीके जे वास्तविक जीवन छै, कोन ढङ्गसँ ओ अपन जीवनमे स्ट्रगल करै छथिन, ताहिके हमसब देखाबऽके प्रयास केलहुँ हँ। एकदम संस्कृतिसँ, अपन सभ्यता संस्कारसँ जुड़ल ई एकटा शॉर्ट फिल्म अपने सबके बीच आयत आओर अहाँ सबसँ हमर सब गोटेके प्रणाम। जेनाकि अहाँ सब जनैत हेबै जे हमर सबके एकटा शॉर्ट फिल्म आबि रहल यऽ मैथिलीमे, मिडिल क्लास बॉयज कऽ कऽ, जेकि 7 दिनसँ लगातार हमसब शूट कऽ रहल छी और आइके जे शूट छै जे अन्तिम चरणमे छै, जे आइ हमसब कम्प्लीट कऽ देबै, तऽ भऽ सकैए बहुत जल्द अहाँ सबके बीच प्रस्तुत करब। ओ तऽ हम अहाँके स्टोरीके माध्यमसँ, रील्सके माध्यमसँ अपडेट कऽ देब जे हमसब कहिया ई फिल्म अपलोड कऽ रहल छी। एहि कहानीके पात्र जे छथिन सबसँ हम भेँट घाँट करबै छी। ई भेला कार्तिक, हिनका हमसब सुपारी लाल के रोल देने छी, सुपारी लाल प्यार से हिनका कहै छी। ई भेला माधव भाईजी जे सबसँ सीनियर कैरेक्टरमे छथिन और पीछा अभिषेक छथि जे हिनका हमसब दलिद्र कुमार सेहो कहै छी, चूँकि खेनाइ पिनाइके शौकीन छथिन। आ ई भेला अहाँके अनिल जे आशिकबाज छथिन, तेरे नाम हिनका प्यारसँ कहै छै। पीछा जे छथि प्रणव जी, ई एकटा एहन रोल केने छथिन जे अपन बिहारमे, अपन मिथिलामे जे माइग्रेशनके शिकार होइ छै, पलायनके शिकार जे लड़का, ओकर रोलमे ई छथि। तऽ बहुत हृदयसँ हमसब फिल्म लिखने छी, बहुत हृदयसँ हमसब एक्टिंग कऽ रहल छी आओर अपेक्षा इहे अइ जे अहाँ सबके समर्थन चाही, चूँकि बहुत दिनके मेहनत छै। रातिके शूट केनाइ, दिनके शूट केनाइ, ई बहुत हार्ड छलै, चूँकि बजयमे अथी छै, सबके अपन अपन कैरेक्टरमे जायमे बहुत ज्यादा समय लगलै, चूँकि जखन स्क्रिप्टके हिसाबसँ बाजऽ पड़ै छै ऑन the camera तऽ कनि बहुत ज्यादा परेशानीके सामना करऽ पड़ै छै आओर हरेक लड़का अपन 100% देने छथिन। उम्मीद एतबे रहत जे अहाँ सबके प्रेम चाही आओर किछु नहि चाही, बस अहाँ सबके समर्थन चाही, प्रेम चाही। हमरो बड़ शौक एहन जे हमर मैथिलीके फिल्म कनि चल, चूँकि भोजपुरी तऽ बहुत चलि गेलै, तऽ अहाँ सब जानिते छी ओ बहुत ऊपर चलि गेल छै, ओकरा कोनो कम्पेयर नहि छै, बट मैथिली हमर किछु कनि अहाँके पीछा रहि गेलै, तऽ चाहै छी हमसब एहिमे मेहनत कऽ कऽ किछु आगाँ करी। बहुत रास धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। हमर सब गोटा छै, तब हम सब अहाँके अपन स्क्रिप्ट पर लागब आ सब गोटा अपन कहियो कनि character में कतऽ घुसब। गेलियै, कतऽ गेलियै? मरल रहू अहाँ सबके। सबसँ पहिल बात जे भाइके जे अपन I D छनि ताहिके अहाँ सब नीकसँ शेयर करियौ, लाइक सब्सक्राइब करियौ आओर हिनका आशीर्वाद दियौ। बिल्कुल। आओर जते बहुत हृदयसँ लिखने छी हम, एकटा बात बेर बेर कहि रहल छी जे देखबै, एते ने जे मेहनत केलहुँ आर हमरा अपने ऊपर शर्मा भए जेते, मेहनत केलहुँ, लोक देखबे नहि कियाकि केलकै। बहुत बस, हाइप छै बनि गेल। बहुत हाइप बनि गेल छै, बना देने छी बस। जते गोटा छी सबके मैसेज आबि रहल छै, डीएम बिल्कुल। वगैरह पूरा भरि गेल बहुत छै। शुभकामना अहाँ सबके बहुत ज्यादा आबि रहल छै। हम सब तऽ अपन एफर्ट देबे करबै, जे छै सब अहाँ पर, अहाँ सब पर डिपेंड। हमरा बुझाइ जे हमरा 2000 से ऊपर मैसेज आयल शुभकामना के। अहाँ सब हेतै सपोर्ट करियौ। बस। देखियौ बहुत अच्छा लागत। हँ, प्रेम चाही बस। बहुत रास धन्यवाद। अनिल बाबू छथिन, बहुत मेहनत लागल यऽ आशीर्वाद एकदम। और अहाँ सब हमर माधव भाई प्यार दियौ। परजोर वाला प्रणाम कतऽ बाबू। गेलखिन? परजोर वाला कतऽ गेलखिन? और एक अहाँ सब बनल रहू, अहाँ सबके पूरा बीटीएस वगैरह सब आ देखायब। हमर कलाकार सब कहै छथिन या तऽ अहाँ सब समर्थन करू आ नहि तऽ हमसब फेसबुक पाइ पर घमर्थन करू। ठीक छै? तऽ अहाँ सब कनि प्रेमसँ और हृदयसँ समर्थन करियौ हमरा सब गोटे के। बहुत बहुत और धन्यवाद। अखन तक किछु नहि छै, ई तऽ अखन ट्रायल छै, एहिके बाद कते प्रोजेक्ट एतै, कते की एतै, से मतलब अहाँ सबके प्रेमे कहि सकै छै। सही बात छै। ई हमरा सबके रिस्पॉन्स ई बात के प्रमाण देतै जे आगाँ की करऽ के छै। बहुत रास धन्यवाद। जय मिथिला, जय जय मैथिली, हर हर महादेव। नेता दर्शन दो गणराज, दर्शन दो गणराज। आ ओहिके बाद इहो सब गीत छलै, जय हो, जाग जय हो। परदेश तू बिसरि गेला बौआ, आ कथी कहै छै भेजै छै, कथी बड़ी सुंदर गीत छै ओ गीत सब देबै तऽ हम गजब उड़ा कऽ। वक्त का ये परिंदा रुका है कहाँ, मैं तो पागल जो इसको घुमाता रहा। चार पैसे का कतऽ गेल भैया रे? चार पैसा का लाया मैं मुर्गा खरीद के उसको भर दिन भुनाता रहा। ओहो, कनि रूम साफ करवा देबै कनि। कतऽ गेलखिन मनु भाई के संग? देखियौ, हमर सबके आब अहाँके मैक्सिमम शूट भऽ गेल अछि। आब किछु शूट सब, किछु शूट सब बचल छै, वएह स्टेशन पर अहाँके रतुका सीन छै ओ सब। मगर देख सकै छी अहाँके बजट अखन लो छै। बजट लो नहि छै तिहारी, देखियौ। हाँ। एखनी मे किछु देखियै बहुत किछु छै जे देखबै तऽ मोन प्रफुल्लित मोन प्रफुल्लित भऽ जायत। तखन ट्रायल देलहुँ हँ तऽ अहाँके ट्रायल छै, ठीक नहि है? मिडिल क्लास बॉय के नाश्ता ई सब इएह होइ छै ने। हाँ, बिल्कुल। देखियौ, एहि सब बिस्कुट तिस्कुट चलि रहल छै। मनु भाई के दाँत कोच छै तऽ अपन पानिओ पीबै छथि। कनि रातिमे अंगूर खा लेलहुँ ने तऽ दाँतके कनि प्रॉब्लम होत, अहाँ खुआओ नहि रहल। अहाँ अंगूरो खाइ छी? काल्हि रहो कनि बढ़ा कऽ रामनवमी रहो केने भाइ, रामजी के कनि कृपा से हमर सबके फिल्म चल आयत। चलबे करतै कि हम जे एलहुँ चकदा पर तऽ 10टा 12टा मंदिर में हाथ जोड़ नहीं एलहुँ हैं। बिल्कुल बिल्कुल, महादेवे करै छथिन। इम्हर सब गोटा छथि। इम्हर देखियौ अहाँके रूम के हालत पूरा। मिल बैठ खाए आ द मिडिल क्लास बॉयज में जाए। शूट के दौरान छलै कनि मतलब खाइके, तऽ हिनका तरफसँ भोजन भात के व्यवस्था कयल गेल छलै। बड़ा नीक लोक छथि, ओहिमे कतहु शक नहि। आ फकरा कोनो अथी खराब नहि छै, मिल बैठ खाए और द मिडिल क्लास बॉयज में जाए। नहि, मिल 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 खाया राजा। अब हमसब भोजन कऽ रहल छी आब। केक सब लऽ के आयल छी माधव भाईजी, केक सब लऽ के आयल छी। कखन काम आज खतमो भऽ गेलै। कनि हमरो दिअ यौ। मिडिल क्लास बॉयज में जाए। कहलियै अहाँ अपने नहि लेता। ए प्रणव, फिल्म जकाँ शूट करू, फिल्म जकाँ। तब प्रणव बाबू, भोजन बना दै छी अहूँके, अहूँ खा लेब की? हाँ भैया, अहाँ कहबै और नहि पेबै हम, एहन हँ, भए नहि अहाँ सकैया। तऽ भोजने के बेर में आबिओ गेलहुँ हेँ। जी। नहि बुझलियै भैया, ई गलमे माथा लागल तऽ छौटा खेल छै। ई बुझै छै छौ छै आयुर्वेदिक चीज, जखने मारबै मुर्गा में धुक आवाज छेन जे बाप रे छेन देबै। अहाँके रूम दिस छेन तऽ नहि एलै? सबटा कमालिए के छै यौ। अच्छा, एकर सीन लऽ लिअ एखन, आब एकर सीन लऽ लिअ। यौ, हम एहिमे नहि। सब गोटे के प्रणाम। महादेव कृपासँ हमर सबके शूट कम्प्लीट भऽ गेल, जे हमर सबके मैथिली शॉर्ट फिल्म छलै मिडिल क्लास बॉयज, ताहिके सब मित्र सबके सहयोगसँ, किछु मित्र अखन चलि गेल छथिन, तऽ सबके सहयोगसँ हमर सबके आइ शूट कम्प्लीट भऽ गेल। आशा एतबे जे अहाँ सबके सपोर्ट अछि, चूँकि हमर 10 दिनके पूर्ण रूपसँ हम मेहनत केने छी। हमर पर देख सकै छी, हम अहाँके राति भरि जगि जगि स्क्रिप्ट लिखने छी और हमर जे कलाकार सब छथि, मित्र सब छथि, ओहो सब बहुत मेहनत केलखिन अपना ऊपर। चूँकि ई सब एक्टर नहि छथिन, परमानेंट एक्टिंग नहि करै छथिन, लेकिन बट हमरा लेल ई सब अपन कैरेक्टरके पकड़लखिन और बहुत नीक लागल हिनका सब संगे शूट कऽ कऽ। महादेवके आशीर्वादसँ हम एतबे अहाँ सबसँ निवेदन करब जे अहाँ सबके समर्थन चाही, चूँकि समर्थनके बिना किछु नहि भऽ सकै छै। और हमर सबके एकटा छोट छिन प्रयास ये, हमर शौक सेहनता जे ये जे हमर मैथिली किछु ऊपर जाय। ओना मैथिली हमर बहुत ऊपर ये संस्कारके मामलामे। हमसब अपन भाषाके कहियो ओहि तरहसँ रिप्रेजेंट नहि करब जे अभद्र भाषाके प्रयोग कऽ कऽ। ई भाषा सबके प्रयोग हमसब नहि करब। हमसब जे हमर सबके संस्कृति ये, संस्कार, उएहके दरमियान हम रहि कऽ चाहलहुँ जे एकटा शॉर्ट फिल्म शूट करी। तऽ बस अहाँ सबके प्रेम चाही, समर्थन चाही। बहुत रास धन्यवाद। पूरा शूट सम्पन्न भऽ गेल मिला के भगवान के कृपा से। आब हमसब निकलि गेलहुँ घर के लेल। मनु भाई के भैया, बाकी मनु भाई के कृपा से आब। बहुत बहुत मेहनत केलहुँ हम सब एहिमे, बुझलहुँ? अहाँ सबसँ एकटा निवेदन रहत जे देखबै, जाकऽ देखब हमर फिल्म। बहुत रास मेहनत केलहुँ हँ और फिर सब कमेंट करऽ लगथिन जे हेलमेट नहि अइ, हेलमेट नीचाँमे छै, चूँकि बाजऽके दुआरे हेलमेट खोलने छी। तऽ हृदयसँ लिखने छी फिल्म हम, ई वला फिल्म, आओर हमर महीनाके सालोके मेहनत यऽ। अहाँ सबसँ रिक्वेस्ट की जे देखब फिल्म एक बेर, आओर हृदयसँ लिखने छी, आओर अहाँ सबके समर्थन रहतै तऽ मिथिला मैथिलीमे हमसब बहुत नीक नीक काज करऽके प्रयास करबै। बहुत रास धन्यवाद, बस प्रेम आओर समर्थन देबै। बहुत रास धन्यवाद। ई हमर सबके सोच अहाँके हम लगभग 1 साल पहिले भी सोचने, हँ, सोचने। लेकिन आइ पर हमसब अपन काज केलहुँ, अपन प्रतिक्रिया देलहुँ। चूँकि संसाधनके कमीके कारण हमसब शूट नहि कऽ पबै छलियै, बट संसाधन भगवती देलखिन तऽ कहलियै जे नहि कयल जाय, आओर महादेव कृपासँ शूट सम्पन्न भेलै आओर बहुत नीक भेलै। बहुत प्रसन्न छी अपन शूटसँ। अहाँ सबके बस प्रेम चाही आओर किछु नहि चाही। हमसब जते छी सबगोटा अपन 100% एफर्ट देलखिन हेँ। रिस्पॉन्स दोस्तों अहाँके पर डिपेंड करै छै, अहाँ सब केहन देबै। अगर अहाँ सब बढ़िआँ रिस्पॉन्स देबै तऽ हमर सबके आओर एक्साइटमेंट बढ़त, हौसला बढ़त जे हम अगला एपिसोड लाउ। बहुत रास धन्यवाद। बस एतबे रिक्वेस्ट छै, एक बेर जाके यूट्यूब पर जरूर देखब अभिमन्यु भारद्वाज के यूट्यूब चैनल पर हमर सब गोटाके मेहनत। बहुत रास धन्यवाद। हर हर महादेव। जय मिथिला, जय मिथिला। जय।